कतौ जाइ छी मजाक बाबू रे? रौ हमर बाप जे छै ने हाँ। कथैया मातल हमर नाम लिखा देलकै, बुलतोती भाय हमरा बद मार मारलक। चल तऽ बाबू। चल, पैथार कथो तलक बाद ही निकालि देतियै। चल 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 तऽ। मचलाक बाबू। छौरा छौरा के तेहन मास्टर न देलियै, कसैया मास्टर न, छौरा ठीक भऽ जेतै तखन हम की कहूँ। बढ़िया मास्टर कसैया छै। आइ के छौरा आ चटपट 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 हरदम हमरा से मजाके करैत रहै छै। मजाक बाबू नामे ओकरा रखला तऽ हमरा गड़बड़ भऽ गेल। की कहूँ, साध कऽ देतै साध। ओहि कोचिंग सेंटर के नामे छियै कसैया कोचिंग सेंटर। साध भऽ जेतै। आब लगै छै परमात्मा हमरो दिन सब नीक देखतै, पढ़तै लिखतै, नौकरी हेतै, मास्टरी कहै छै करबै। तखन मे हम कने आराम कऽ लै छी, साध तऽ भइए जेतै। ठीक छै। अरे बाप रे बाप, कऽ लै छी। आहा। ठीक। अरे बाप रे बाप, पछिया हवा छै तखन मे मोबाइलो चल तलक पानी का चलता आ पुला होथिया लिए तोरा निकालि देबै। निकालि ले दिए। पहिले लत्ती हमरा दऽ दे। भाई सुतल कता छौ देखेबी तब ना। आ दलाने में तऽ दलाने में दऽ देती ना। भाई टाल पर सुतल छौ रे। कतऽ थे लत्ती ले? भाई रत्ती आ ताक ना, हैया रत्ती खाओ। अरे भाई भाई टाल पर सुतल छौ, चढ़बी केना? ला थाल हमर बाप तला देतै, तला तिली दे देतै तऽ फेट देना हेतै। कतऽ फेट देने हेतौ? कतऽ फेट देना हेतै पतल तऽ। ला हम तिली दऽ दै छियै पतल। उनका चलक पानी छोड़ा दिए। कतऽ सीढ़ी चलो तोरा बाप को चलक पानी देखे सीढ़ी लाग गया पहले चलता। चल ना ता त तो लाती दे रहे कतऽ सीढ़ी जाइ हैया सीढ़ी दे रो। हे देती उठा ओने से पकड़ते नहीं, हम पकड़े छियो। पतल पकड़ पकड़ दो। देखिए कुछ तो गया नहीं रे अरे भाई कुछ तो पानी, पानी। देख के चल रे भाई बजा। पतल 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 पकड़ पतल कते लगे भी। हां थार तथैया माता तथा हमर बाप तथा तलात बाबू नाम हमरा बाप त तार नाम चल होतै तला चल हमर चल ना पहले बाद में बाद ना पहले बाबू चल नाम रत्ना दे हमर रतिला रति चल हम चले छियो। रतिला चल चल अरे तार दती दिन तरौ जाल पर सुतल छौ। साला दिनो तो मच्छरदानी लगा के सुतै छै जति। आ रुक तार तार बान्हि तऽ तत मार मारबै ने तार तथैया मातल हमर नाम लिखबै छै तथैया मातल। एते तोरा नहि पढ़लतै तऽ की भेलै? अरे तारी माय तारी माय रौ 70 लाख सुतल छौ रे। पार्टनर। हां थार अखनी तऽ पानि हेतै तऽ थत्ता लाख सुतै तऽ रौद लगै छै ने रे, आबै जाइ छै तऽ। तलात मास्टर तलात बाबू नाम दियौ ने, ई थार हमर नाम रखै धर पर आयल रहौ हमर मदात बाबू नाम रख तू। ताते तो मंत्र मारबै बान्ह हाथ से देबै। मारे देख जेतौ। ले पार्टनर ई तू ले ले। हां ला तार तऽ टोपियो ले ले। ला तू ताय बान्हि देबै थार तऽ ततैया मातल हमर नाम लिखना छै ततैया मातल। बान्ह भी चलिल बान्ह चलिल बान्ह बान्ह चल जल्दी बान्ह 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 आब एकरा आइ बुझा जेतौ। पढ़ै ले फेर कहियो नहि करौ तोरा। बान्हि देलियै तार। चल भाग भाग भाग। तर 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 किताब नहीं लेबी रौ। तर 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 किताब उताब ले भाग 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 भाग। बान्हि देलकै। बाप रे बाप तखन मे अरे बाप सब स्टाइल में सब चीज लाइयो के चलि गेल। बेटा नहीं छी व्यथा छी व्यथा अभागला कहीं का दिन तऽ खराब छै। हमरा के नहीं चिन्हैया? बेनीपुर ब्लॉकमे। हँ, पढ़ै न देलियै आ तकरा की केलकै मास्टर चाह मारलकै कि की केलकै, भागि के एलै आ बान्हि देलक। बाप रे बाप, हो बाप, हो बेटा लै छी बेथा छी, अहू कथी ने जनमेलियै। हम नहि दारू तारू पियै छलियै, हम ने तारी पियै छलियै, खाली खैनी खाइ छियै। अब अगला दिन खराब छौ दिन, पढ़ै ने कहै छियौ तऽ खराब लगै छौ। अब अगला ठीक छै, हम तोरा सब मजाक ने छोड़ा दै छियौ, ठीक छै। अब अगला तुमरा चिन्हल नहि, एकटा नहि छी, व्यथा छी, ठीक छै। हम तोरा सब मजाक ने छोड़ा दै छियौ। हम अपना डाउन साहबके फोन करै छियै। हेलो हेलो, हाँ हेलो डाउन साहब बबलू बाबू। हाँ हाँ बाजू, चलाक बाबू बाजै छी यौ। हाँ नीरज बाबू कतऽ छथिन डाउन साहब? अपनो हाँ एहिठाम आइया। तखन मे हमर बेटा बान्हि देलक। बान्हि देलक? हाँ हाँ, बेटा ने छी व्यथा छी, व्यथा कथी ने जन्मेलहुँ। कने हमरा राम किशोर कक्को के नेने आबू। हम आबै छी, आबै छी, ठीक। हमर राम किशोर के क्या हेतै? अच्छा, देखतै ने बेटा हमरा की दशा केलकै। अच्छा अच्छा, से के ने बेनीपुर ब्लॉक में हमरा चिन्है छै यौ? के ने चिन्है छै? देखियौ, पढ़ै लिखै ने देलियै, जुगे खराब छै। हम बेकार एकर नाम मजाक बाबू राखि देलहुँ। अच्छा, तें मजाक राखि देलहुँ मजकुआ, तें संस्कार खराब भऽ गेलै। नाम रखलासँ व्यवहार चालि चलन सब भऽ गेलै मजाक वाला। देखियौ, सुतल छलहुँ, आबि कऽ पछिया हवामे हम अपन पुरबा हवा पछिया हवा लगबै छलहुँ। आ भगला एलै मास्टर साहब, कसैया मारलकै कि की केलकै, बान्हि देलक। जल्दी आउ, तकर सब हम हीरो पानी छोड़ा दै छियै। यार बाप रे बाप, हयो दुखाइया यो, गैमे गैमे। कने रामो किशोर काका के नने आबू। अरे बाप, एगो मर्डर कए के एबे केलहुँ हँ। हाँ, चलाक बाबू के फोन तकरो ओहो आबि गेलैया। की भेलै? ओकर बचबा बदमाशी करै छै, बान्हि देलकै ओकर बचबा। कहाँ दिना फोन केलक हँ एखन हमरा तुरंत। ई सार कथी छबे करल छै? कथी छै ने ओकरा काल्हि खिना कोचिंग मे तऽ नाम लिखा के अपना सबके आयले रहियै। आयले रहियै, कते मुश्किल से नाम लिखेने रहियै, नहि लिखै छलै। हाँ, चल कनी हथियार के देखियै दम चलाक पर। बाबू के की भेलैया, फोन केलकै। चल तऽ कनी, चलू चलू देख ली। चल तऽ देखियै, बुझला? ठीक, चल। चाचा जी जी, कनी चलाक बाबू एहिठिना चलू। चलू तऽ। ओकर बचबा जे छै बान्हि देलकै या फोन केना रहै। चलू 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 कनी देखियै की भेलैया, केना बान्है छै। बड्ड बदमाश, बड्ड बदमाश ओकर बचबा भऽ गेलैया। काल्हि खना कते मुश्किल से तऽ एडमिशन करा देलियै, बुझलहुँ? देखियौ तऽ। आइ ओकर बाबू फोन केलकै चलाक बाबू जे हमरा बान्हि देलक। चलू कनी देखियै। व्यथा छी। ओकर नाम तऽ चलाक बाबू कम्हर छियै यौ? यो यो हैया छी यौ। हैया यौ, बेटा ने छी व्यथा छी। ऊपर मे छियै यौ? हाँ यौ। अच्छा अच्छा, बाप रे अच्छा। बाप, कुहरा कुहरा के बान्हि हैया, देने हैया, यौ। चलू, यौ चलू, यौ चढ़ू तऽ, राम किशोर काका आयल यौ। हाँ हाँ हाँ, ओकरो हम लेने दियाद छियै, की कहूँ, बेटा नहि छी व्यथा छी। अरे हम नहि बाप, पियै छलियै दारू यौ, तारी यौ, गजो नहि पियै छलियै, सिर्फ खैनी खाइ छलियै। देखियौ, नामे हम ओकर राखि देलियै मजाक बाबू, संस्कार खराब भऽ गेलै। देखै चलाक छियै बाबू यौ, ई तऽ बान्हि देलक हँ यौ। बाप ए रे बौआ, बाप, आइ कनी खोल तऽ रहो। रस्सी खराब रस्सी खोल। भऽ गेलै यौ। खोल तऽ रस्सी। के बान्हलकै यौ? यौ हिनकर बचबा बान्हि देलकै या। ई तऽ बहुत बड़ा गलती केलकै हन एकर बेटा यौ। आँय, ई तऽ एहन बेटा नहि हेबाक चाही यौ। बेटा तऽ माय बाप के सेवा करै छै जे बेटा, की बेटा ई बान्हि दै छै यौ? जानतियै ने काका तऽ हम सैरे घर में मरी मचाई। हैया हैया, रुकू रुकू रुकू, आइ आइ खोल बुआ रे। नहि नहि, ई बहुत बड़ा गलती केलक हन अहाँके बेटा। देखियौ काका। बेटा भाय के की कहै छै जे लोग सेवा करै छै बाप के, की बाप के बान्हि दै छै रस्सी मे? ई बड़ा अनर्थ केलक हन। भऽ गेलै एकर हमरा बचबा। के नहि चिन्है छै बेनीपुर ब्लॉक में यौ? हाँ बिल्कुल चिन्है छै। चलो पंचायत में, नगर परिषद में, दरभंगा तक हमरा पहचान छै। जी जी जी। चलाक बाबू कते प्रसिद्ध आदमी छै। जी, जी, अब अगला चलाक बान्हि बाबू। देलक, देखियौ लाले लाल भऽ गेल। ई बेटा नहि छियै काका, व्यथा छियै। ठीक। नाम राखि देलियै चलाक ने बाबू कहियो उड़ाइए दै छै। यौ की कहू बबलू बाबू, हाँ। ई सब प्रोक्रोप छियै। ओकर नाम रखला मजकुआ नाम रखलिए। सब दिन संस्कार मजाक वाला रहले, नामो मजाक भऽ गेलै, कर्मो मजाक भऽ गेलै। ओकरा जे कुछ नहि कहबै तऽ ई बेर बेर आयत, हरदम बहिन के चलि जायत। नहीं बेटा छियै हौ, तोड़ि देत। हौ बेटा छियै, नहीं मारहक हौ, तू गोली से कहै छक उड़ा देबै, नहीं उड़ाहक, आखिरी बेटा छियै ने हौ। ई जमाना बेटे पर चलै छै, नहीं एते करहक। ओकरा समझा देबै, बुझा देबै जे बौआ रे, बाप के सेवा कयल जाइ छै, तरह से बान्हल नहि जाइ छै, से हेबाक चाही, मारहक नहि। किया तऽ तोरा आरके तऽ गोली पर छौ, उड़ा देबहक। हम सब तऽ लेकिन बाद में की कहै छै, एकेटा बौआ के बेटा छै, ई हमर भातिज छियै। कम पहुँचे देखियौ बबलू डाउन के, देखियौ आबै हो, आबे आबे नहि आबे। देखियौ देखियौ, 100 हाथ के जवान छै आ 7 हाथ के जवान छै, अखनी चाहबै तऽ चुटकी में मिला दे। नहीं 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 नहीं, अनर्थ भए जेतै। किया तऽ लोक कहतै संसार में जे बेटा के मारि देलकै, ई नहि करब। कतबो खराब चलिए तऽ हम अपना बाप से खराब चलिए। नहीं नहीं, अरे कनिए भाइगे ने गेल। माफ कए दहक, माफ कए दहक, हम समझेबै ओकरा, समझेबै, हमर पोते लाल छियै, ओकरा समझेबै, समझा देबै। हँ, आखिर ई सब तऽ हमर बॉडीगार्ड छियै। समझेबै समझेबै, बिल्डर छियै जी। लेकिन चाचा हम सब तऽ चली, तब समझा देबै, बुझलियै? हँ, समझा देबै। तऽ ना कहबै तऽ हम तऽ अपन तुरंत हम उड़ा देबै, कहबै तऽ। नहीं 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 नहीं, आँय? बेटा बेटे है अच्छा, तऽ ठीक छै तऽ कतबो मारै छै। हँ, बबलू डाउन, धीरज बाबू, तऽ बेटा बेटा है, बेटा बेटा है छै, हाथो पैर काटि दै छै ने तऽ बेटा बेटे है। नहीं तऽ एहन ई राजपाटी प्लांट देखियौ तऽ कते बागवानी फूल देखियौ, बहुत कुछ बना देल कटहर गाछ देखियौ। अब अगला बहुत कुछ बना देल छौ, सब तोरे छियौ। चलै छी तऽ तऽ सब प्लांटे छियै। ईटा देखियौ ने कते छै, एक बड़ा देखियौ ने ईटा यौ कते हम छै। सब तऽ चलै छी तऽ समझा देबै कनि, बुझलहुँ? ठीक, समझा देबै। आबैया कनि दोसरो जबाक जाके यऽ। हँ, चलै छी, हमरा पास टाइम नहि ने रहै छै। ठीक छै, ठीक छै, अहाँके व्यवहार जानि कऽ फोन करै छी, तुरंत आबि जाइ छौ। ठीक छै, हम समझा देबै। विदाह करऽ दिअ, बैठू। अच्छा, ठीक, बैठू, चल तऽ अपना दुनू बापूत फोन आबै छै, गप करब, दुइए लाइन गप। बेटा बेटे छियै। चल तऽ चलै छी तऽ चला। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, बोललहुँ। रुकू रुकू, अयो पैसो छलै सेहो कतऽ कार गेल काका? कोन जमाना में घूमै छियै अहाँ? ऑनलाइन भेज देबै। नहि नहि, छै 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 छै, लिअ। और चला बाबू, अगिला बेर तऽ नहिये देना रहियै। और लिअ ने, कमी नहि छै। आइ हमर जान बचा देलियै काका। भऽ गेलै, भऽ गेलै, तऽ चलै छियै। नहीं नहीं, हमर तऽ पोता छियै, मिठाई। हँ, पोता छियै, हम तऽ अहाँके साथ देब। चलाक बाबू, हम अहाँके साथ देब, ओकरा समझेबै, बौआ के समझेबै जे बौआ बाप के सेवा करू, बाप सेवा वास्ते होइ छै, मारियौ नहि ओकरा। अहाँ बान्हि देलियै हन, ई बात ठीक नहि होइया। आधार कार्ड बनि गेलै, स्कूल में नाम लिखा देलियै ने तऽ नाम बदलि देतियै। ई सब प्रकोप छियै। ई नाम के जखने ओकर हम मजाक बाबू राखि देलियै, मजाक करऽ रखलियै, दुलार करऽ लगलियै, आब अगला के संस्कार खराब भऽ गेलै। एहन कर्म नहि करब तखन माँ बेटा के अभागल नाम रखब। कोइ राखि देलक मजाक बाबू, कोइ टिंटू, कोइ पिंटू, कोइ सिंटू, कोइ रोगहा, कोइ फोगहा, कोई बेलधुक्का, कोई सुतहरबा। एहन काम नहीं करब। बच्चा के नाम कभी रखब संस्कार वाला। की काका? हाँ हाँ, ई सब नाम के संस्कार ठीक ठीक के प्रभाव पड़ि जी। ठीक ठीक छै, हम चाय ताय समझा बन। अहाँ सबके स्वागत छै और तोड़ि फाड़ि के सब्सक्राइब करियौ आगे बढ़बैके लेल। आ कनि लाइको कऽ देबै अहाँ सब, शेयर करू आप, तखन कमेंट कऽ दियौ।